तऽ प्रणाम सबके। आइ हमसब छियै दिल्लीमे, मतलब हम पहिलेसँ छलियै हँ, ई एखन एलखिन हँ काल्हि। और आइ हमसब जा रहल छियै दिल्लीके सरोजिनी नगर मार्केट। फाइनली इकट्ठामे बहुत भीड़ छै और हमसब सरोजिनी नगर आबि गेलियै हँ। अहाँ हिनका देखि रहल छी, एहिठाम हम हिनका छोला कुलचा खुआ रहल छियनि। चलू, हम तऽ एक बेर बना कऽ घरमे खुएने रहौं, आइ अहाँके बाहरके खुआ रहल छी, सरोजिनी नगरके। हँ, टेस्ट कऽ के बताउ। केहन छै? बढ़िया। ई सरोज नगरमे हिनकर शॉपिंग भऽ गेलनि हँ। एते ई एते रास की सोचै छियै? बस सोचि रहल छी, आब नहीं यार। किया? बस अहिना। अच्छा। पैर दुखा गेल, माथ दुखा गेल, हाथ पैर सब दुखा गेल। हँ, एकर फुल ब्लॉग अहाँ सब हमर सबके यूट्यूब चैनल पर देख सकै छियै।